महारानी जकाँ बैठल रहतै आ नहि कोनो काम करै छै, नहि किछु करै छै। भरि दिन खाली पड़ल रहै छै आ मोबाइल चलबैत रहै छै। की हँ, कोनो काम धन्धा करैके नहि जरूरत यऽ? हँ, भरि दिन जहाँ बैसल रहै छै, फोन चलबैत रहै छियै। पेट से हूँ तो क्या काम करूंगी? जे पेटसँ रहै छै से काम नहि करै छै? वहीँटा छियै पेटसँ? हँ, आओर दुनिआँमे लोकके नहि भेलै बच्चा? और दुनिया लोग के बच्चा हुआ है ना, मेरा तो अभी हुआ नहीं है ना। हँ, तऽ नहि भेल तखन तऽ अहाँके एतेक अथी यऽ। हँ, आ काल्हि खुना जहन भऽ जायत तखन कहबै हम बच्चा मोजरायल छी, बुझलहुँ ने? आ हम अहाँके नौकर छी, जहाँ सब हम कऽ धऽ कऽ सबटा काम कऽ कऽ दी। आपको नौकर हाँ? बना के कोई रखा है क्या? तऽ कहि रहल मैं अपना काम खुद ही कर लूंगी, ऐसी बात है। हँ, तऽ किया घर में क्या किया कहना किया नहि करै मैं छी? टना टनी कहाँ कर रही हूँ? झाड़ू लगा रही है, खामा खा उल्टा बोले जा रही है। हम उल्टा बाजै छी? है तऽ भाभी से केना मुँह लगा? तो हम वहाँ कहाँ मुँह लगा रहे हैं? मुझे तो मुँह कथी नहीं भेल लगा ये? रही हो। मैं काम काज में ही। तो हम नहीं कर रहे तो आप कर रहे हो? खाली आप ही काम कर रहे हो, मैं नहीं करती। लाज लिहाज तऽ यऽ नहि कोनो की। पेट से रहने के बावजूद भी काम कर रही मैं हूँ। तऽ किछु सिखेलक नहि। अरे भाभी। हँ, की? अहाँ अहूँ जानै छियै कि तऽ एकरा दिक्कत तऽ होइ हम तऽ जे जानै छी दिक्कत होइ आ कनि छै। कामे नहि करतै तऽ तऽ की? खाना पीना तऽ बना सकै छै ने यौ? हँ, हमरा सबके नौकर छी, हम सब कऽ कऽ खुआएब से। तऽ आरामो से तऽ एकरा से बता सकै छियै। हँ, तऽ आरामसँ अहाँ बतबियौ गऽ, बुझलहुँ ने? हम बहुते आरामसँ बतेलहुँ, आब हमरा बसके बात नहि छी, बुझलहुँ? आ नहि एतेक तो हमरे दुलरी बस की बहू बात यऽ। नहीं है। हँ, तऽ एतेक दुलरी बहू यऽ ने, तऽ जाउ, अलग भऽ जाउ, बुझलहुँ? हमरा बसके बात नहि छी जे हम अलग खुआएब। रहने एते के दिन तऽ बावजूद भाभी भी इतना बोले नहीं काम छलै, करती आजकल जाओ। किया बोले छियै ऐसन बात? हाँ? साथ में रहने के भी इतना काम कर लूंगी। हँ, तऽ जाउ ने, भऽ जाउ ने अलग। हँ, हम अहाँके कहै छी, हमरे संगे रहू। आजकल अहाँके की भऽ गेलै एहन? आइ काल्हि हमरा खाली किछो बात नहि बोलै भऽ छियै गेल। चिढ़ायल मैं चिढ़ायल। पेट से हूँ ना, इस वजह से चिढ़ा रहा है, हँ, बस और मतलब कुछ भी अहाँ नहीं। पेटसँ छियै, एते दिन हमरा तऽ नहि जलन बोलै होइ छलियै अहाँ। हमरा जलन होइ छै, अहाँके पेट हम पकड़ि कऽ खा लेब, बुझलहुँ? एगो अहीँटा छियै दुनिआँमे, अहीँटा एगो बियेबै, आओर लोकके बच्चे नहि भेलै हँ। अखन बेट अखन घर पेटेमे यऽ, एक महीना तऽ एकरा एक दू दिक्कत महीना यऽ। दिक्कत होइ है ने? हँ, तऽ अखने से एतेक बहके आब कहै कि हमरा काम करे में नहीं अथी हँ, नहि ओरिया। जितना काम हो सकता है उतना कर रही हूँ ना मैं। हौला पोला काम करवा लिअ। हमरा कोनो बात नहि सुनैके, ठीक छै ने? अहाँके बहू छी, अहाँके बाल बच्चा है, अहाँ अलग हो अपना घरवालीके लऽ कऽ, ठीक छै? हम नहि राखब। आपको साथ में नहीं रहना है ना, इस वजह से से बोल रही हँ हूँ। तऽ हमरा नहि रहैके। अहीँके घरवला हमरा खुआबैया? अहीँके घरवला? तो आपका घर वाला मुझे भी खिलाता है हँ, तऽ क्या? कते घरवला केटा एते रुपैआ काय काट कमाइया? करे से कोई फायदा नहीं। कहियो भैया अलग हो जाओ, ऐसी अलग बात है अलग तो। ही हो जेबै। हँ, भऽ जाओ। आब सब दिन के टाय टाय मुझे कर साथ में नहीं रहना। जब भी आबै छी तऽ खाली तऽ ई हल्ला पेट चिल्ला से करै रहने छी। के बावजूद भी अगर हँ, तऽ ना हमर देख हिस्सा सकते दे दियौ, बाँटि दियौ। हँ, कथी के हिस्सा यौ? कथी के हिस्सा? हँ? क्या चीज का हिस्सा? जिसका माँ बाप एहिमे हमर हिस्सा कुछो नहि है। केटा रुपैआ घर बनी देने रहियै कमा कऽ? केटा रुपैआ देने रहियै? घर ना माँ बाप मम्मी के सामने, पप्पा के सामने में बनल तऽ है। मम्मी सास पापा एहि ससुर का एहि घर घर में हमरो हिस्सा है। तऽ मम्मी पापा कमा कऽ केने छल? हँ, पूछ किया ने पुछलियै? माय बाप तऽ गेल टेंगा आबि दौड़ कऽ। हँ, है तऽ आब ज्यादा अथी अथी करै नहि बोलू। छी? शादी ज्यादा नहि अहाँके बाजू। मम्मी पापा भैया के जोड़ जे के शादी रखा भेलै होगा तऽ तभी तो माइए मांग के रहे अथी हाँ। बापे कमाए पे हाँ, ना तऽ कमाए पे। तो हिस्सा में हमरो अरे है। सुनू तऽ, अहाँ जे शादी भेल तऽ कोन माय बाप कमा कऽ कऽ देने रहै कि हमरे घरवला केलक? हँ। तऽ कल के तऽ घर में तऽ हमर हिस्सा होय। आपका घर वाला फिर कहाँ से लेके आया? जब अहाँके इहे विचार है कि अगर तू तऽ बाज नहि, बुझल ने? आपका घर वाला बजते कहाँ से कथी लेके नहि आया? बजते, एकरो हिस्सा है। एगो हिस्सा नहि, एगो चौकी क्यों नहीं नहि एगो मिलतै। एक हाँ, एक तो भी पंचायत चौनी मिलेगा? बैठाएब क्यों तब। नहीं कथी मिलेगा? पंचायत? हम पंचायत से डरै छियै? बैसा बैसा, कोन पंचायत हाँ, तऽ आबै देख छै? दे भैया के आबे तऽ बोले तू छी। पंचायत के बापो के बजा लेगा ना, तैयो हम नहि डरे वाला छियौ। एना ठीक छै माने ने? वाला नहि है। हाँ, वो ऐसा बुझलियै? नहीं मानेगा। जाइ छियै मुखिया हिस्सा सरपंच के लोग कहै। मुखिया सरपंच की कहले हमर? हाँ? साथ में रहेगा नहीं तो हिस्सा भी दे हाँ दे। चलो, आब मुखिया हिस्सा सरपंच के ले हम ले ले लेत। आबै छी, आबै भैया तऽ हम कहै छी बहुत अहाँके हिस्सा ले के ले ले। आबै छी मुखिया सरपंच के बोला। जौन मुखिया बाप, जाइ छी कनि खाना पीना खा हिस्सा लेब। चाही। एते रौद हिस्सा ले, हिस्सा, हिस्सा दऽ देबै। मुखिया सरपंच हमरा डर होइए। खाना लाबू कनि खाना। खाना नहि बनलै हँ आइ घरमे, तऽ से नाटक होइ छै। खाना केला नहि बनेलियै? नहि बनलै हँ। उएह हम कहलियै हँ मौगीके जे अहाँ जे भरि दिन बैसल रहै छियै तऽ काम काज बैसू। फेर लड़ाइ भेलै? हँ, ओकर हम कहलियै जे एना नहि काम चलैवला यऽ, बुझलहुँ? तऽ हमरा की कहैए जे हमरा हिस्सा दऽ दी। के कहै छै हिस्सा ओ दऽ दे? छौड़ा आ मौगी ई कहै छै जे मुँहे हमर फोड़ि देबै हमरे सीधे। बाप माय ने अथी केने रहै। दू दिन ओहो एला कहै की छै। भेलै, आब जे छै घर बंटवारा नहि करतै, तऽ हिस्सा लऽ छौड़ा के लेतै। जे जे मौगी सिखबै छै ने हँ, धोचिया तऽ के मौगी बेटी मौगी भऽ से कऽ से रहू, करैए। बुझलू? मौगी के बुझलहुँ? गुलाम भऽ कऽ रहू। हँ, तऽ पता नहि धोचिया चलऽ के बला बेटी निर्लज्जी पति जहिया एक डेढ़ महीना के धिया पुता छै, ओहि ओतबे पर काम नहि नहि करतै। आयल गेल भैया यौ। अथी करै लए, पंचायती पैसा। पहली बार कहै छै रे? कहलियै नहि, नहि, हिस्सा। शान्त पंचायती रहू। बैसेतै। हँ, कहलियै हिस्सा, खाली जब भी आबै छै तऽ भौजी खाली हमरा कनिया के बात कहैत रहै छै। अच्छा, तोर कनिया कथी छौ? भगवान छौ जे कनिया तोर कनिया के बात? अरे ओकरा आ ज्यादा उड़ै छी। दिक्कत होय अभी हँ। काम करे में एकटा तऽ बात बताउ। प्यार से भी तऽ बोल सके है। अच्छा, पहिले बेर तोहर कनिया अथी भऽ रहल छौ ने, डिलीवरी भऽ रहल छौ। दुनियामे केओ भेले नहि छै। अरे तऽ दूसरा के बात अलग, आब ओ कहे हमरा दिक्कत होय तऽ हम की करियै? तऽ 1-1.5 महीना के धिया पुता छै, तऽ ओहिमे ओकर कथी के दिक्कत भए जाइ आ छै? एखन 1-1.5 महीना के छै, काल्हि खुना हेतै तऽ कथी, हमर छोट बच्चा यऽ, तऽ कोनो नहि, सएह अपन अलग कऽ दियौ, सएह हम पूछी कहलियै। हँ, दाइ तकर काकी हिस्सा सबसँ लेतै। बुझलियै? ओ की बुझलहुँ? कहैत रहै छै जे जेकरा बेटा बच्चा रहै छै, कनि मनि काम अरे करैत रहै छै तऽ मुखिया बच्चा सरपंच के के हाँ, कहलियै? काल्हि केलियै, कहलकै सामने पे। हाँ, हमहूँ आब नहि मुखिया के अहाँ बाप के बच्चा अरे भैया, खेत मे बजा हमहूँ नहि रहबो आब तोरा द्वारे। है। हमहूँ अलग हो जाए। कएटा रुपैआ देने रहियो आब घर अलग बनेबै? भऽ जो हाँ। तऽ बँटवारा के कथी? अब मुखिया हाँ, सरपंच तऽ के काल्हि कथी केलियै मुखिया सरपंच के, अयबे कहते शाम में कहलकै। एगो ईटा के हिस्सा नहि मिलतौ जे हिस्सा करबाक छौ, उधर करे। मुखिया के आबे पर पता चलि जायत हाँ, ना। तऽ कहले ने। घर से निकालि देबो अखने, देखै छै कि हम मुखिया की दोसरा के सरपंच दिया? मुखिया देने रहे घर बने रुपैआ। मौगी के बात पर लड़ै छै, मौगी के है, बात। काहे मौगी के, मौगी के बात पे क्या लड़ रहा है? हे, मुँह केहन झाँप निर्लज ले, मौगी मुँह छै। झाँप। कथी के मुँह झाँप तोर बहुत छौए निर्लज। कथी लात के मुँह करैत झाँप? रहै छी। कहती है, हमरा गाँव के दादा के नहीं बोलू। नहीं तो क्या है, हाँ। मौगी के पीछे क्या लड़ता? मैं सिखा के देती हूँ इसे, मैं सब सुन रही हूँ घर में बैठी ओ हूँ मैं भी। निर्लज से मुँह नहीं लगबै जरूरी छै। आलिए छै मुखिया ने? के कहै छी। ओ निर्लज। मुझे मुझे सिखाना होता ना तो कब का अलग हो गया होता। जहिया से अहाँ एलहुँ ने, तहिया से हमरा घरमे जे छै ने, की कहू, अथिए भऽ गेलियै पूरा, आइ गेल, आइ गेलियै सब जब से नजर तबीयत पड़ि गेलै। खराब है इसलिए मैं थोड़ा बहुत कथी काम के नहीं तबीयत कर खराब पा रही। है? कथी जब के तबीयत पहले ठीक था तो काम कर रही खामे थी ना तबियत मैं। खराब नहि होइया? हँ, ताहि कारण दुनू प्राणी खाइत रहै छै भरि भरि थारी। है तू हमरा कनिया के क्यों दोनों बात नहीं प्राणी कह। दोनों प्राणी क्या कनिया खाते के रहते? कनिया क्या के चीज बना के देता आपके घर वाले जो हम खाते रहते? आ छोड़ दियौ, एकरा से मुँह नहीं लगने छै, एकर सबटा कपड़ा लत्ता है, आबे वाला है सामने, समझलियै? चलू चलू। चाची को खाओ।